आगे खो न तऽ आब कथी सोचै छै? गै, नहि खायके मन करैया, खो न तू। हाँ, तोरा ओहने नहीं खाए के मन करे, हम ही खिया दै छी तोरा, ले खो। नहि, तू खो न। इहे बात हमरा नहीं निमन लगैत रहे। ले न, खो न। खो न बहिन, तू ही खो न। गे दीदी, खो न, एक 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 और खा ले ना दीदी। एक एक और खाउ न, अहाँ न खबै तऽ हमरा घटत से बात कहू। लू लू न। ले खो। लू ना आरो खाउ न, तऽ एना कैला थकित रहै छी? फेनो हमहूँ खायब न, लू न। खो न, हमहूँ खैबै। अहाँ खाउ ना। लेना दीदी, एक एक और खा लेना, एक एक और। माय, ओ बहू हो गई, कते जोर से दांत काट ले लेगा। आगे केना दांत काट लिया? कथी भेलो बहिन, आ कैला चिचियाए लगलियै? और नहीं छिपती तो हमर औरियो खा लेते। आ कहै छै कथी भेलो? कहो ना बहिन, कथी भेलो? कथी भेलो? देख तो दांत काट ले लिया। कते बैग से हम खिबै छलियो आ दांत काटि लेलियै। ओहने मजाक से काटि लेलियै बहिन। मजाक में नहीं कटली। कतऽ छली खोअल? हाँ गे, अहूँ खाउ न। केकरा कहै छलियै? ए, हम बुझि गेलियो, शरमाइ छै ताहि के हिसाब से बम बम के खुआबी गेल छै। नहि, अते देर से खिबै छियौ हम आ तोरा लगू कि बम बम खिबै। हाँ, जो उहे खिएतौ। देखी बहिन, पिता गेलियै। सुन न, कथी कहै छियौ? हम नहि सुनबै तोहर कोनो बात। ले न, खो न। खो न तू, आ खैतौ तोहर बम बम। ओना नहि बजतै। है, एते देर से हम नहि खाइ छलियै तऽ तू हमरा खियबै छली ने? आब तू रुसल छी तऽ आब हम तोरा खियेबै। ले ले। हम नहि खैबै। बहिन। जो, कोनो बहिन जुआब से तोहर। एकटा बात कहि दै छियौ, हम तोरा खुएबैत रहै छियौ तऽ हमरामे ओकरा नहि देखै। हँ, ले न बहिन, हम बुझि गेलियै। केखनो कहैत रहै छी तैयो ओकरे खुआब, ओकरे सपना जमे चीज, ओकरे ओकरे ओकरे। ले ले। गाँव बड़ा प्यारा, मैं तो गया मारा आके यहाँ रे। ए, एने आ तो। कथी भेल? पूजा, तोरे नाम हम? हाँ, हमरे नाम है। कहाँ दिन तू चलि गेल छल तऽ चलि एलह फेरो। हमर गाँव हब तऽ हम आयब न जायब न? आय, आ तो अपन कहना दिन पर दिन बढ़ले जाइ छै। भुला बेसी मानदान करै छौ। हाँ तऽ भैया है तऽ मानदान नहि करतै? ए, कहली बौआ, एगो बात पूछै छियौ। कथी? कहलियौ, भोला आ ठसकी कहाँ दुनी प्रेम करै छै? नहीं, हमरा नहीं है ई सब के बारे में था। झूठ कला बजै छै गे? कहाँ दुनी भौजी भौजी रहै छी कही तू। हमर भैया के बियाह रहते भेल तब ने हम भौजी भौजी कहबै। हम ठसकी के कला भौजी भौजी कहिए हो? देखलिए बौआ, हम नामो न कहलियौ, तू अपने से ठसकी कहि देलही। हमरा बुझाइया और बात तू जनै छै, कहि न रहल छै हमरा। हमरा कुछो बात नहीं था, बुझलह नहीं? मात्र हम अपन भैया के बारे में था के, हम दूसरा आलतू फालतू के बात था के हम कथी करबे हो? तो तू अपना भैये के बारे में सुना न, केकरा से लव करी छौ से तो तोरा जानकारी होतौ न। हमर भैया नहीं ककरो से लव नहीं करे है के। हमर भैया के पढ़ाई पर ध्यान दे। बस? हाँ। एहिके मतलब केकरो से प्रेम न करै छै ना? नहीं करे केकरो से प्रेम करे। देखी बौआ, झूठ न बोल, जे बात जानकारी उसे कहि दे, न तऽ हमरा उगलाबहु अबै छै। ए, ओते हमरा धमकी नहीं दऽ, कह देलियो, हम तोरा से डराय वाली नहीं छी। न कहबी? ना। जय माता दी, जय माता दी। हम कैला बोलाबो, कैला आयल है से तो अपने कह ना। हो भोला भैया आ ठसके दीदी साँचे में प्यार करे है आ दोनों बियाहो करे वाला एक दूसरे से। आरो कोनो बात था हो? हाँ, और ई बात सब तोरी वाली भौजी के सेहो भी था। ए पहले कला न कहले हमरा। आय हो, पहले तू कहाँ पूछलह ग? हाँ हाँ ठीक है, देखिए हम ही न पूछलियो, गलती बजा गेला हमरा। जा जाओ, जय माता दी। प्यार तो करबे करे छे उ सब, लेकिन जब सब तरी वाली के था तो एक्शन कैला न ले रहल तो हमरा भारी पड़ जाए। वह करला में ठीक रहते, सब दिन के संग के दूर भ जेते। सब तरी वाली ये ये हवा करते रह जाए, उधर कहबै ना कि उड़ के चल लेबै। गोर में पहिया लगा के राखो, स्केटिंग वाला जूता किन देब अहाँके, बुझलियै? हाँ हाँ, स्केटिंग वाला जूता सीढ़ी पर काम करे। हाँ, एक्सपीरियंस हो जाता काम करत किए, आ ताले नया रहत ताले रेलिंगे पर दने यार। रेलिंग पर दने काम करे ला। हाँ तो फेरो के लेकिन जल्दी चल आ, कह के मतलब कहू से भेल। चुपचाप। ठसकी गेलै पर। हाँ गेलै या। ए, गेलै तो सुनू ना कथी कहै छै। कथी? अब तो रक्षाबंधन चले एलै। हाँ तो जाय देबै ने। हम कहला राजी कोन बात, आ पहिले ई अपने बात घुसा ले देबी। पहले बात सुनू ना हम कथी कहै छी से। देखियौ सब गोरा के शंका है ने, जेना बम बमो कहैत रहे है, हाँ कि भुल्ला ठसकी से प्यार करे है, हाँ अहूँ के मन में कता दिन ई शंका आयल गा। आब नहीं है शंका, दूर भऽ गेल। छेल ने आब, लेकिन बम बम तऽ कहिते है ना। हाँ। तऽ हमर विचार भेल कथी से एहि बेर के रक्षाबंधन में ठसकी सब भुल्ला के राखी बनवा दै छियै, केना ठीक रहतै ने? धुर केना केना बजै छियै, दिमाग खराब हो गेल है। एहिमे दिमाग खराब के कोन बात है के? दोष है ना, तऽ दोष के थोड़े तो दोष है तऽ कथी वाला दोष है? भाई वाला दोष है ने। ए भाई वाला दोष कहाँ दूर दे, हम अहाँके राखी बान्हि देब तऽ भऽ जेतै। ओए तऽ हम तऽ अहाँके घर वाला छी, तऽ हमरा केना बान्हि देबै? हमरा सैया से भैया बना लेबै। तहिनाइते अहाँ हमर घर वाला से नहि बान्हि सकै छी ने, तऽ तहिनाइते दोसो के नहि बान्हि सकै। ओए दोस्त तऽ कथी भेलै? दोस्त देखियौ दोसो के दोस्त के मतलब है कोनो मुसीबत में साथ दिए वाला आदमी, तेने भाइयों के मतलब है कोनो मुसीबत पड़ले तऽ हम अपना बहिन के साथ देबै, से भेलै ने। तो दोनों दोस्त आ भाई के रिश्ता तऽ सेमे सेमे होय। नहीं होय है सेम सेम, बुझलियै कि नहि? दोस्तों के जे होय ने तऽ दोस्त के फ्रेंडशिप दे दे सुनै छियै ने, तू अलग होय है, बुझलियै? कथी अलग होय तऽ ओहिमे कथी अलग है खासियत से हम नहि बुझलियै, से से कनि हमरा समझा दिअ तब हम बुझबै कि भाई के रिश्ता से अलग रिश्ता होय है। देखियौ भाई के रिश्ता से एहि खातिर अलग रिश्ता रहे, दुनू भाय बहिन एक मतार के बाप के जन्मल रहे, बुझलियै? तो भाय बहिन होय है, खून के रिश्ता रहे है, लेकिन उ ओकर तऽ स्कूलो के फ्रेंड है, बुझलियै? दोस्त दोस्त कहै है, भाई तऽ कहियो कहलकै नहि, भैया तऽ कहियो कहलकै नहि, तऽ अहाँ जबरदस्ती केना राखी बन्हा देबै? हाँ बन्हेबै, टोल के है ने, तऽ टोलो पड़ोस के जे भाई रहे है तब बान्हे आ हम बन्हेबै। पागल हो गेल छी। पागल के बात कोनो नहीं है। अगर अगर दिल से केकरो मान लेली कि हमर बहिन है आ तो ओकरा से आराम से बन्हा तऽ सकै। के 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 मानना है जो बहिन है वो भाई है? मानऽ पड़तै, अहाँके कहना मानऽ पड़तै। हाँ कहने से कथी झूठे के जहाँ से बाजैत रहल। जेहन इच्छा के बात नहीं है, हम जे करै छी तऽ सोचे समझ के करै छी, बुझली कि नहीं? सोचे समझ के नहीं, सोच समझ के काम करे वाला रहतै सुनो करतै। हाँ अहाँके ओते दिक्कत कैला होइया? हमरा दिक्कत नहीं हाँ? हुई है, बुझलियै ना, लेकिन राखी बांधते भुला के उ हमरा ठीक नहीं बुझाय। अहाँके ठीक नहीं बुझेला से हमरा फर्क नहीं पड़े है, हम जे बात कहि देली से होतै, बात बुझि गेलियै? और हम कुछो नहीं जानै छी, अबै छी हम। मर्दवा तऽ हमर बात बुझबे नहीं करे, केना के ठसकी राखी बांधते भुला के, दुनू एक दूसर से प्यार करे है, पागल हो गेलै हम, केना के समझाउ एकरा? अहाँके हम कहैत रहै छी कि क्लासमे बेसी तकातकी नहि करू, देखैत रहै छी छौरी सबके? हाँ देखैत रहै छियै। ओ सब सब कहलती तऽ नहि देखै छियै, बात ओकरा सबके पेटमे नहि पची, चारू भर फैला देतै, तब बुझली ने? ताके के मन करे तऽ ताकू। एकरा दुनू एकरा दुनू कथी भेलो आ तू केला ओते अपसियात भेल छै? हो भैया बम बम फेर गाँव में चलि एलो। बम बम चलि एलै गाँव में तऽ अहाँ केना डराइ छियै? है पहिने ओकर पूरा बात सुनियौ ने तब कुछो कहबी ओकरा। भौजी हमरा डर एहि बातके है, बम बम आबि कऽ आ हमरा सब पूछै छलै मरुला भुरला आ ठसकी प्यार करे है, तऽ हम कहली नहि नहि करे है प्यार। बुझियौ बम बम छलै चलि गेल आ फेर कैला अयलै गाँवमे, तऽ डर वाला बात है कि नहि है? ए छोड़ू न, डर वाला कोन बात है, बेचारा ध्यान साधना में लागल कम से कम सुधरि तऽ गेल हेतै न। नहीं नहीं नहीं, सुधरल आदमी प्यार वाला बात पूछबे नहीं करते। एहि के मतलब उ वहाँ से प्यार करते हब। आ ऐसे पहले कथी धमकी दे के गेल रहे कि ठसकी के हम दुल्हन बनाबे, तो वही बात के नजरअंदाज नहीं कर सके छी, बुझली ना। आ उ अब से कोनो ने कोनो चाल चलते। ए अहाँ बहुते सोचे छी एके बाजी, ओते नहीं सोचू ना। सोचे वाला बाते है, उ हमरो थरका के गेल रहे कि कनी दिना में हम अबौ। ओहन कुछो नहीं हेतै, अहाँके दिमाग मात्र ओते चल हबे, बुझला। अहाँ नहीं डराउ, चलू। नहीं नहीं, डराय के तो एहिमे कोनो बात नहीं है, लेकिन ओकरा से सचेत रहनाइ जरूरी है। हाँ तो ओहन गलती करतौ तऽ हमर भैया छोड़बो नहीं करतै। हाँ, मुड़ी एहि मचोड़ि कहै कऽ- छै सार के खत्मे कऽ दिअ के है। हाँ तऽ कथी ओना गलती करतै तऽ छोड़ि देतै ओकरा। दादी बमन के देखलिया? नहीं देखलिए। कथी कहै छिकै? गे बम बम एलै गा? हे ओकरा बारे में हमरा से नहीं पूछ, हमरा कुछो नहीं था। चुप, झूठ केना बजै छी गे? तोरे पछाड़ी के लियो ने तब हम बम बम के देखली ओहि जंगल में, बुझली ने। कहिया देखलिए गे? हम गेलिए कहियो कतऽ है नहीं से हमरा था है। उ बात छोड़ हटा, तोरा नहीं था होता। एगो बात कह तऽ हमरा, बम बम एलै से? अब एलिए कि नहीं एलिए से हमरा की था, हम नहीं देखलिए। आ लेकिन अयबो करते ने तऽ तोरा ला नहीं अयतौ। गे बहिन सही में तोरा था नहीं हो? तोरा तऽ कहबे कैलू हमरा नहीं था, झूठे के कैला ओकरा ला उताल भेल छै। तू नहीं बुझबी बहिन। हम नहीं छी तोहर बहिन कही, हमरा नहीं बहिन कही, आ झूठे के ओकर बम बम के पछा करू। हमरा तो बुझाए है कि उ आयल है, देख पर। काका चलि अइहा। आ खुशी रह, खुशी रह। केना छै गे बेटी? हम ठीक छी। आ तोहर साधना पूरा भेल? आगे गाँव में सबके कहले फिरे छी जे बम तपस्या साधना करे गेल, डर होइ छै कि न होइ छै हमरा से? हौ काका हे, हम केकरो लए छियो बाजल अभी तली। हाँ तो से है, बजिए न कहियो केकरो ला। एगो बात कहता कथी रे कहले, खा पिए के मोटाई के लागी न दैत रहलू दोकान वाला तोरा खाइला? दै छलै। तऽ कला न मोटैले? मोटाइलिए ने। ए मोटाइल छै गे, हमरा तऽ न बुझाइए। हमरा बुझाइ है। बुझाइते बुझाइते दुनिया छोड़ि के चलि जेबे आ ऊपर जाके पता चलतौ कि जीवन भर हम लटले रहि गेली। हौ उ बात सब छोड़ा ना, दीपक भैया ने नहीं कतौ गेल है, हमरा से झूठ बजलकै। ए नहीं कतौ गेल है, हम जानी छलियै ओ सब घरे रहती, तोरा धिया पुता जान के ठकि लेले हो तू बेटी, बुझली? एनी केला तकै छौ? गे बौआ न देखै छी तोहर काकी केतना मुस्कान मारी छी गे, हे दू बात ओकरो से बतियाइ दे, बेसी दिन हो गेल है। तोरा याद आबैत रही हा? फेर उल्टा बजै छै, हमरा कला याद आयत न देखै छी ओकरा बुझाइ याद। जा दू बात ओकरा से बतिया लै छी। आय माथे पे चमके इसके सूरज की लाली, किरणें लुटाए देखो चंपा की डाली, इसकी अदाएं सारे जग से निराली, मेरा यार दिलदार बड़ा सोना, मैं देखूं बार बार उसको। न बिसरलियै हमरा? अहाँके हम केना बिसरि सकै छी? अहाँ तऽ हमर घरवला छी ने। तऽ अहाँके घरेवला रहै कहले ने कि बिसरि जाउ हमरा घरवला तऽ 1000 मिलतै। हमरा 1000 घरवला नहि चाही, हमरा लागी तऽ अहेँ छी। लेकिन तू हमरा लागी न छ। कते दिन छौ तोरा कल आँय याद करके बैठे छै हमरा गे? बिसरि जो हमरा, तोरा जीवन में हम न आबू कहियो। हम कहली कि पूजा पाठ कऽ के एतै तऽ हमरा अपनेतै, अहाँ तऽ अपनेबो ने करै छी, केना ने केना बजै छियै। पूजा पाठ तोरे लागी गेल रहली करे गे? हैं, तोरे लागी गेल रहली पूजा पाठ करे? तोरा के अपना तो गे? हैं, मुंह न देखी छै ज्ञान है? अभियो कहै छियो बिसरि जो हमरा, आ न बिसराइ छौ उपाय तऽ कहलै छियो। ट्रेन चलै छै, बस चलै छै, जन ठोकरा के मरि जाइए। हाय, कथी कहै छियो? बिसरबी कि ना हमरा? ना बिसरबी, अपने बिसरबी। माता रानी के एहन आशीर्वाद है हमरा अपन, 2 मिनट में कभी के बिसरा दियो। बिसरा दियो कि बिसरबे? हम अहाँके नहि बिसरब, अहाँके जे करऽके है ने से करू। जय माता रानी। कथी करै छै? कथी हेरा गेलू है? कथी खोजे आयल रहले है? नाक में के छिते हो, कान में के छिते हो। जाओ बौआ जाओ, न बिसरबी है कहा दुन। अब जो घर ही जेबे तो भक उतरतौ। काका। हाँ गे बेटी का। चल गेलो। गे जाए वाला है ये दुनिया में से कोई अपना मन से, समय अबै छै तऽ सब जाइ छै, बुझले? हो काका, केना काका पठा देलो, अपने मन चल गेलो। हा तू जेबे पठा दिउ तोर? नहीं हो काका, बुटकी के सबक नहीं सिखेबो तू नहीं छलो त हमरा बहुते मारी छलो। अच्छा ठीक है बेटी, टेंशन न ले, सबसे बदला ले लिहे। सुन हम कथी कहै छी, कान लाइन देखलिए हमरा नजर न पड़ल, कहाँ गेली वो? ओ हमहूँ नहीं देखलिए ओकरा आइ। पहले ओकर पता लगा क्या। अच्छा हमहूँ निकलै छियै, चल। ले अभी 10 रुपया धर, आ भेंट हो जाती ना तो तोरा हम खियब। चल। भौजी, ये भौजी। ए चलि एलियै बौआ पढ़ि के? हाँ भौजी। चलू खाइ लए। आइए अब ओना मुँह कैले लटकल यऽ? कथी कहू भौजी, हमर जीवन में जे ग्रहण है ओ फेर से चलि एलै। ग्रहण चलि एलै? आइए अहाँ तऽ ग्रह के औंठी पेन्हनैये छियै, फेरसँ शनि ग्रह लागि गेल? ओहि शनि ग्रह के बात नहीं करै छियै, धरती पर जे एगो शनि ग्रह है ओकरे बात करै छियै। आइए बम बम दिअ कहै छियै, ओ चलि एलै? हाँ, बजल खसुआ टुनगे वाला लकवा वाला चलि एलै, बुझलियै? अच्छा हो चलि एलै तऽ आब कथी करबै, कनि बचे करब, मुँह नहि लगायब ओकरासँ। अहाँके ओहि बातसँ टेंशन है, लेकिन हमरा दोसरे बातके टेंशन है। आइ भौजी, अहाँके कथी टेंशन भऽ गेल? अहूँ लोग कुछो बोलल बम बम? नहीं ये अखन तक हम बम बम के नहीं देखलिए ये। अहाँके जे भैया है छोटका मोटका ग्रह तऽ ओहो है अहाँके जीवन में। की कहै छल अहाँके भैया? बोलू भुला के राखी बान्हि देतै ठसकी, बुझलियै? ओहे के टेंशन है हमरा। बान्हबै? ये भौजी कहै नहीं है, करे लायक तऽ अपने थी, ऊपर से चढ़ि गेली ई कोरी बाइक तऽ आयल छलै तऽ अपने टेंशन में छलियै और अहाँ हमर टेंशन भऽ देलियै। ये हम नहीं देली टेंशन, अहाँके भैया दऽ देलक, बुझलियै? ये भौजी सुन न। हाँ। भैया के केहन काम मनाउ, केना ओकर राखी बान्हि देबै? हम तऽ कहलियै अपना दे दे बहुते रंग के बात, लेकिन कहै ना बोलू इहे उपाय, नहीं बोलू इहे उपाय। केहनो हैंडल करू न भौजी, समझाउ न भैया के। अच्छा अहाँ टेंशन नहीं लू, हम कोनो दिमाग लगबै छी। धरू बे, चलू खाइ हेतै भौजी। बाकी को तऽ समझाबऽ पड़तै। आउ ऊपर आउ।